विद्यार्थी लोकनि नमस्कार। हम शुभम कुमार एक बेर फेरसँ S P P A online चैनलके माध्यमसँ एकटा नव अध्याय यानी मैथिलीके 10वीं अध्यायके ऑब्जेक्टिव प्रश्नोत्तरीके लऽ कऽ उपस्थित भेल छी और एहि चैप्टरके नाम अछि लेभराह अन्हारमे एकटा इजोत। दरअसल ई एकटा एकांकी थिकैक और जकरा लिखने छथि महेंद्र मलंगिया। बोर्ड परीक्षामे एहिसँ ऑब्जेक्टिव पूछैके सम्भावना तऽ लेखक परिचयसँ ज़्यादा बनैत अछि, मुदा अहाँ सब अगर रेगुलर वीडियो देखैत हेब हमर तऽ हम अहाँके बुझले हैत जे एहि सीरीजमे हम लेखक परिचयसँ सम्बन्धित ऑब्जेक्टिव प्रश्न नहि शामिल करै छी। किएक तऽ लेखक परिचयसँ सम्बन्धित जते भी ऑब्जेक्टिव फैक्ट छै गद्य खण्डके टोटल फैक्ट हम मात्र 2टा वीडियोमे समेट देने छी, जे ओहि वीडियोके नाम अछि मैथिली फटाफट तैयारी सीरीज 1 और मैथिली फटाफट तैयारी सीरीज 4। तऽ एहिसँ जाकऽ अहाँ सर्च कऽ कऽ देख सकै छी, नहि हुए तऽ फटाफट तैयारी सीरीजके प्लेलिस्ट छै ओतऽ अहाँके ई वीडियो भेट जायत। मैथिलीके प्लेलिस्ट छै हमरा चैनलपर, ओतऽ अहाँके ई वीडियो भेट जायत। ओहोसँ दिक्कत हुए तऽ चैनलके अबाउटमे जाकऽ हमर नंबर खोजि लेब और हमरा व्हाट्सएप कऽ कऽ पूछि लेब, हम अहाँके लिंक जरूर पठा देब। एहिमे हम जे समेटने छी ओ जे छै एकांकीके बीचसँ जे क्वेश्चन पूछैके सम्भावना ओना तऽ बहुत कम बनैत अछि बोर्ड परीक्षामे, मुदा जाहि बेरसँ 100 क्वेश्चन पूछबाक ट्रेंड बनलैए बोर्ड परीक्षामे या नियम बनलैए तऽ परीक्षकके जे छै से एगो चुनौती रहै छै जे एतेक क्वेश्चन कतऽसँ अनैत, किएक तऽ किताबमे तऽ 2-4 टा ऑब्जेक्टिव क्वेश्चन देने अछि, तऽ क्वेश्चन तऽ कतहुसँ पूछता तऽ किताबेसँ पूछता और कहानीसँ पूछता, बीचसँ पूछता, तऽ ओहिमे बहुत जे छै से सम्भावना बनैत छै और हम ओहि सम्भावनाके जे छै से एकदम निचोड़ बनाकऽ जे छै से ऑब्जेक्टिव लऽ कऽ उपस्थित भेल छी अहाँ सबके लेल। ताहि दुआरे अहाँ सबके टाइम बचत और अहाँ सब सीधे सीधे ई वीडियो देख कऽ पूर्ण रूपसँ तैयारी कऽ सकब। तऽ आउ, अहाँ सबके ई वीडियो नीक लगत तऽ अहाँ सब अपन संगी साथीके सेहो पठा दियौ आ चैनलके सब्सक्राइब नहि केने छी तऽ चैनलके एक बार सब्सक्राइब कऽ लिअ, कियाकि एतऽ मैथिलीके तैयारी और संगे संग अन्य विषयके तैयारी 10वीं बोर्ड परीक्षाके लेल बहुत रुचिकर माध्यमसँ करायल जाइत अछि। और हमसब एहि वीडियोके शुरू करै छी। आउ प्रश्नोत्तरीमे पहिला प्रश्नोत्तरी अछि कोयलाक चूल्हि पर 2टा चाहक खाली स्थान चढ़ल छल। ऑप्शन ए अछि कड़ाही, ऑप्शन बी तसला, ऑप्शन सी थरिया और ऑप्शन डी केतली। एकर जे सही जवाब हैत ऑप्शन डी, ओनाहु चाहके केतलिए चढ़ल रहै छै। दोसर प्रश्न अछि घोड़ा कहिया खाली स्थान करतैक? ऑप्शन ए चाल, बी मौज, सी पॉज और डी शौक। सही जवाब हेतै ऑप्शन सी यानी कि पॉज। पॉज केनाइ मतलब जेना देखै छियै माल जाल जे छै भोजन केलाके बाद देखबै दाँतके एना एना करैत रहै छै, मुँहके लारैत रहल, ओकरा कहै छियै पॉज केनाइ। आ एहिमे जे प्रस्तुत एकांकी छै एहिमे विद्यार्थी सब जखन मास्टर साहेबके पुछलखिन जे सर इसकुल कहिया बनतैक यानी कि इसकुलके भवन कहिया बनतैक, तऽ मास्टर साहेब कहलखिन जहिया घोड़ा पॉज करतैक तहिया। लेकिन फैक्ट ई छै जे घोड़ा कहियो पॉज नहि करै छै। अहाँ सब अगर देखने हैब तऽ कमेंटमे फोटो जरूर शेयर करब। चलू तेसर प्रश्न अछि मंच पर दृश्य बनल अछि। ई बहुत इम्पोर्टेंट प्रश्न अछि, ई कए बेर बोर्ड परीक्षामे पूछल गेल अछि, बहुत सम्भावना बनैत अछि। एकर जे ऑप्शन अछि ओ अछि 1टा, बी 2टा, सी 3टा और डी 4टा। और सही जवाब अछि एकर 3टा दृश्य बनल अछि। एकटा दृश्य अछि जे स्कूलक दृश्य अछि, दोसर दृश्य दलानके अछि और तेसर दृश्य चाहक दोकानके अछि। ठीक छै, तऽ एहि तरहे जे छै से ई तेसर प्रश्न सम्पन्न भेल। चारिम प्रश्नके दिस बढ़ै छी। चारिम प्रश्न अछि चाहक पाइ देलनि। ऑप्शन ए ग्रामीण 1, ऑप्शन बी मास्टर साहेब, ऑप्शन सी ग्रामीण 5 और ऑप्शन डी ग्रामीण 2। एकर सही जवाब हैत ऑप्शन बी यानी कि मास्टर साहेब। मास्टर साहेब एक बार बैठार करौलनि कतऽ तऽ चायके दुकान पर, किएक तऽ स्कूलके भवन बनबैके सन्दर्भमे। मुदा ग्रामीण सब हमेशा बातके घुमा फिरा कऽ ओहिपर कोनो डिसीजन नहि भेलै और ग्रामीण सब कहलखिन जे चाह हेबाक चाही, चाहक दोकान पर छी आ चाह के पियात, तऽ कहलखिन मास्टर साहेबके ने काज छै स्कूल बनेनाइ, तब मास्टरे साहेब पियता। आब देख लियौ धियापुता पढ़तनि हुनकर लेकिन काज मास्टर साहेबके छै, ताहि दुआरे चाहके पाइ मास्टरे साहेब देलखिन। ई एकांकी पर हम सेहो वीडियो बनेने छी, अहाँ ओ वीडियो देखब तऽ बहुत रुचिकर लागत अहाँके सुनैमे। चलू हम बढ़ै छी पाँचिम प्रश्न दिस। पाँचिम प्रश्न अछि शान्ति निकेतनक माने होइत छैक। ऑप्शन ए अशान्तिक घर, ऑप्शन बी शान्तिक घर, ऑप्शन सी ए और बी दुनू, ऑप्शन डी कोनो नहि। सही जवाब अछि एकर बी यानी शान्तिक घर। शान्ति निकेतनक मने होइ छै शान्तिक घर। इहो बहुत इम्पोर्टेंट प्रश्न अछि। छठिम प्रश्न अछि, शान्ति निकेतन कोन ठाम अछि? ऑप्शन ए बिहारमे, बी बंगालमे, सी दिल्लीमे और डी उड़ीसामे। सही जवाब हैत ऑप्शन बी बंगालमे, यानी कि बंगालमे एगो एकटा जगह छै बोलपुर, ओहिठाम शान्ति निकेतनके स्थापना कयल गेल छै। ई एक तरहके स्कूल छै जतऽ एखनो क्लासरूम नहि छै, ई स्मार्ट क्लास, टीवी ई सब नहि छै। एखनो पेड़के नीचाँमे या पौधाके नीचाँमे बोरा लऽ कऽ बिछा कऽ लोकसब पढ़ैत छथि आओर एकर कॉन्सेप्ट जे छै ओ रविन्द्रनाथ ठाकुर देने छलखिन। एखनो ई चीज उपलब्ध अछि। चलू बढ़ै छी सातिम प्रश्न दिस। सातिम प्रश्न अछि, शान्ति निकेतनक स्थापना के कयलनि? Option A Dinkar, B Mahatma Gandhi, C Rabindranath Thakur और डी सब। ऑप्शन सी एकर सही जवाब हैत, पहिले बता देलहुँ, रविन्द्रनाथ ठाकुर। रविन्द्रनाथ ठाकुर जनगण मन सेहो लिखने छथि। ऑप्शन प्रश्न आठमा देखै छी। प्रश्न आठमा अछि, छात्र सब कोन चीज पर बैसल अछि? एहि जे एकांकी अछि एहिमे छात्र सब कोन चीज पर बैसल अछि? ऑप्शन देख लै छी। ऑप्शन ए अछि कुर्सी पर, ऑप्शन बी बेंच पर, ऑप्शन सी बोरा पर और ऑप्शन डी भुइयाँ पर। और एकर सही जवाब हैत ऑप्शन सी यानी कि बोरा पर बैसल छथि। नौमा प्रश्न देखै छी, चिलकाक लाथे तऽ चिलकौर जीवे करैत छैक लोकोक्ति अछि। ऑप्शन ए चंद्रमुखी शीर्षकक, ऑप्शन बी लेबराहा अन्हारमे एकटा इजोत शीर्षकक, ऑप्शन सी माँ शीर्षकक और ऑप्शन डी क्रैक शीर्षकक। तऽ ई तऽ एहि चैप्टरमे प्रश्न अछि ताहि दुआरे आसान बुझना जा रहल यऽ, मुदा बोर्ड परीक्षामे जब सम्मिलित रूपसँ पूछल जायत तऽ अहाँके बहुत भारी बुझायत। ई ताहि दुआरे एकरा याद केनाइ बहुत जरूरी अछि और एकर संदर्भो बतेनाइ बहुत जरूरी अछि। तऽ आंसर एकर सही हैत बी यानी लेबराह अन्हारमे एकटा इजोत शीर्षकक ई पंक्ति अछि। कोन संदर्भमे छै? तऽ जखन मास्टर साहेब बुन्नी हुअ लगै छै आओर छात्र सबके छुट्टी दऽ कऽ एकटा दलानपर जे छै से आश्रय लै छथि, तखन दलानपर जे आदमी सुतल रहै छै, जिनकर दलान रहै छनि, ओ कहै छथिन जे विद्यार्थी सबके छुट्टी दऽ देलियै? तऽ कहलखिन हँ मास्टर साहेब। तऽ ओ व्यङ्ग करैत कहै छथिन जे चिलका, हँ चिलका लाथे तऽ चिलकौर जीवे करैत छै। हुनकर कहैके मतलब ई रहै जे अहाँ जे विद्यार्थीके छुट्टी दऽ देलियै तऽ ओहिसँ तऽ अहूँ अपनो ने छुट्टी भेट गेल। तऽ ओ एहि तरहसँ ग्रामीण सबके ई जे छै से एकटा खासियत बुझियौ एकरा, जे गाँवके लोक जे छै ने कोनो बात सीधा सीधा अहाँके नहि कहत, ओ जे छै से घुमा फिरा कऽ बहुत दूरसँ जे छै से टोन मारत आओर अहाँ ओकर मतलब बुझि जइयौ। तऽ ई गाँवके जे छै से खूबी छी, गामक लोकके खूबी छी, गामक लोकके चेतनाके बुझि सकै छी जे कतेक प्रबल चेतना रहै छै। चलू बढ़ै छी अगिला प्रश्न दिस। अगिला प्रश्न अछि दसमा प्रश्न, ओ अछि लेबरा अन्हारमे एकटा इजोत शीर्षक एकांकीमे दृश्य 2 मे देखायल गेल अछि। तऽ तीनटा दृश्य रहै, ई तऽ हम पहिलैए पढ़लहुँ। देखै छी दृश्य 2 मे की देखायल गेल अछि। ऑप्शन ए एकटा गाछ, ऑप्शन बी एकटा छोट छिन दलान और ऑप्शन सी चाहक दोकान। एकर जे सही जवाब हैत ई हैत एकटा छोट छिन दलान देखायल गेल अछि। पहिला दृश्यमे जे छै से एकटा गाछ छै जाहिके नीचाँ बोरा बिछा कऽ जे छै से विद्यार्थी सब बैसल छै, मास्टर साहेब कुर्सी पर बैसल छथि। दोसर दृश्य छै एकटा छोट छिन दलानके जतऽ वर्षा भेलाके बाद मास्टर साहेब जाइ छथि। और तेसर दृश्य अछि चाहक दोकानके जतऽ बैसार कयल जाइत अछि। तऽ ताहि दुआरे ई एकर सही जवाब ऑप्शन बी हैत। एहि तरहे आजुक एहि चैप्टरके प्रश्नोत्तरी हमरा बुझने सम्पन्न भऽ गेलै। एहिसँ बेसी आवश्यकता नहि अछि पढ़ैके, एतेक पढ़ि लेलहुँ बोर्ड परीक्षामे निश्चिन्त भऽ कऽ आरामसँ जा सकै छी। ताहि दुआरे आब एहिसँ बेसी लेखक परिचयवला तऽ हम बताए देने छी, ओकर अलगसँ वीडियो छै, ओ 2टा वीडियो देखबै गद्य खण्डके सभटा लेखक परिचयके गर्दा उड़ा देबै। चलू आइके क्लास सम्पन्न करैत हम विदा लेब। ओहिसँ पहिले कहि दी जे एक बेर चैनलके जरूर सब्सक्राइब कऽ दियौ अगर सब्सक्राइब नहि केने छी तऽ, आओर दोस्त महीनके एक बेर सेहो पठा दियौ, हुनको सबके नंबर उठबऽ दियौ, अहीँके सङ्गे छी। चलू, आओर वीडियो नीक लागल तऽ लाइकके बटन जरूर दबा दियौ। चलू विदा लै छी, फेर भेटब हम अगिला वीडियोमे, तब तकके लेल नमस्कार।